आ एकटा भोज खाय लए चलि गेल छलियै तऽ भोजके पछिला तुजीमे एक आदमी कहै छलै रिखिया अचार कहाँ एलै, रिखिया अचार कहाँ एलै? तऽ हम कहलियै छोड़ू ने रिखिया अचार, की हेतै, ओना ओ अचार संहिता लागल है। आब एहि बात पर किछु आदमी तऽ हँसि देलकै यऽ, लेकिन हमरा बगलेमे एगो छलै पढ़ुआ बाबू बैठल, ओ कहै दाँत तऽ चियारि देलहक, आचार संहिता ओहि के आचार संहिता होइ, एकर मतलबो बुझै छ? हम कहलियै हौ ओते मतलब बुझतियै तऽ ई कहबे करितियै, हमरा सब ओते पढ़ल लिखल छी से बुझबै ओते बात? तऽ ओ कहैया नहि पढ़ल लिखल छ ओते तऽ कैला जे से बजै छ? कहलियै हे की करबह, बाजहू नहि देबो नहि देबो, ओते नहि पढ़ल लिखल छी। तऽ ओहि दिन तऽ हम बाजार मे रहियै जाहि दिन जे है से इलेक्शन के डेट घोषित भेलै, तऽ सब आदमी बजै जाय आचार संहिता लागि गेलै, आचार संहिता लागि गेलै। सब न्यूज सबमे अबै आ कहै जाबे तक इलेक्शन हेतै ताबे तक आचार संहिता लागल रहतै। तऽ हमरा से एक आदमी पूछि देलक, ओहि आचार संहिता कथी, ओहिमे कथी सब करऽ पड़तै? हम कहलियै कथी हेतै आचार संहितामे, इएह हेतै ने, कहि देतै लोक सबके कि जाबे तक इलेक्शन हैत, जाबे तक आचार संहिता लागल है ताबे तक अचार कम खाउ।